अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। हे मालिक, हम 3-4 दिनसँ भूखल छी, किछु रुपया दऽ दिअ, भगवान अहाँके सुन्दर कन्या देता। यार करिया सही कहै छौ, एकरा किछु पाइ दऽ दही। यार हमरा लग 500 के नोट अइ, खुला नहि अइ, नहि तऽ हम दऽ दैतियै यार। हमरा लग खुला यऽ, हम खुला दै छी अहाँके। वएह खुला पाइ से खेनाइ खा ले गे, जा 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 के खा ले पैसा। यार सबहक बियाह भेल जाइ छै, अपन सबहक बियाह कहिया हेतो रौ? ई बात तऽ तू सही कहि रहल छे। कहाँ दन रमेश्वर काका के बियाह सेहो भऽ गेलैया यार। है, हुनकर तऽ 22 टा घट्टा घुरि गेलनि। आ तेइसम बेर मे भऽ गेलनि। से कोना? ए, एहि बेर जे घटक देखै ले आयल रहनि, आयल रहनि ने, सबके चाय नाश्ता माछ भात खुएलखिन आ कहलखिन हमरा पाइ ताइ नहि चाही, हम ही उल्टा अहाँ सबके 5 लाख टाका दऽ दै छी आ दान दहेज सेहो देब, खाली टा बियाह हमर अपन बेटी से हमर बियाह खाली टा करा दिअ। बाद में घटक सब खुट्टा पर का महींसो खोल के लऽ के चलि गेलनि, मुदा बियाह भऽ गेलनि। सुनलियै घर वाली खाली टा बड्ड मोट छनि। है, खोर वाली काकियो से बेसी मोट? के खोर वाली काकी रौ? हमर नानी गाम में एगो खोर वाली काकी छलखिन, 90 साल के, हुनकर वजन 170 केजी छलनि। हुनके पिछला महीना हार्ट अटैक भऽ गेलनि तऽ 4 आदमी से लाश नहि उठलै, 9 आदमी चचरी पकड़लकै तहन जाकऽ लाश उठलै। अरे बह, ततेक मोट रहथिन से? हाँ भाई। कहाँ देन कपिलेश्वर काका के घर वाली सेहो बड्ड मोट छनि। कहाँ देन जहिया कपिलेश्वर काका के घर वाली जन्मल रहथिन तहिया ऑपरेशन करे वाला 3 गो डॉक्टर इस्तीफा दऽ देलकै नौकरी से। कहलकै एतेक ज्यादा वजन उठेबाक रहिते तऽ लेबर नहि बनि जेता। आरो बाह, एतेक भारी रहथिन से बच्चे सा। आरो बाह। ए, एक दिन तऽ छत पर कूदलखिन से छते ढहि गेलै। किछु लोग सब बच्चा में हुनकर नाम धुमसुर राखि देने छलनि हेँ। हमरो खोर वाली काकी के हमर कक्का प्रेम से 1.5 क्विंटली कहै छलखिन। अच्छा हमरा ई कह, हुनकर बियाह के करेने रहे? मतलब कोन पंडित करेने रहे बियाह? अरे लीलाधर पंडित जी करबेने रहथिन बियाह। कहाँ दन ओ जकरा आशीर्वाद दऽ दै छथिन एक बेर तकर बियाह भइए टा जाइ छै। देहट गाम में सबहक बियाह हुनके आशीर्वाद से भेल छै। हाँ भाई, है भाई रे, चल ना दुनू आदमी हुनके से आशीर्वाद लऽ लै छी, की पता शायद अपनो सबके जोगाड़ लागि जाओ कतौ ने कतौ। ओ अखन हॉस्पिटल में छथुन। हॉस्पिटल में? किया रो? अरे भाई हुनकर माथा के प्लास्टर हेतनि। कथी ले रो? अरे भाई ओ काल्हि गेल रहथिन मंदिर पर, ओतऽ एगो मनसा आ मोटकी मौगी कतौ से भागि कऽ एल बियाह करै लेल। तऽ बियाह काल में हिनका से ओ मनसा पुछलखिन जे कनिया के दहिना कात बैसबियनि कि बामा कात? तऽ पंडित जी कहलखिन जे कोनो कात बैसा लिअ, बियाह के बाद तऽ माथे पर बैसती। बस इएह बात ओ औरत के खराब लागि गेलै, मूड़ी पकड़ि कऽ वएह हवन कुंड में रगड़ि देलकै। प्लास्टर छनि माथा के, ताहि दुआरे ओ हॉस्पिटल में भर्ती छथुन। आ रौ बोल।